जी हाँ, तो एक बेर फिर से स्वागत है हमारा चैनल पर। और हम मिथिलांचल संबंधी विविध गतिविधि पर बात करै छी आ मिथिलांचल के विकास संबंधी सेहो खास कऽ बात करै छी। लेकिन आइ जे मिथिलांचल के विकास के बात करब ओ कुछ आन प्रकार के करब, जेनाकि आइसँ 20 साल पहिले से लऽ कऽ आइ तक में की की बदलाव भेलैए, की विकास भेलैए, ताहि पर व्यंग्यात्मक प्रहार करब। लेकिन एहिसँ पहिले कहना चाहब कि जँ हमरा चैनल पर नया छी तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब कर दिअ। तऽ चलू प्रस्तुत करै छी। हमरासँ एकटा बुजुर्ग व्यक्ति पुछलक कि की बदलाव भेलैए आइसँ 20 साल पहिलेमे आइमे। हमरा तऽ किछु समझमे नहि आबि रहल अइ, लेकिन कहाँ देखै छी कोनो विकास, किछु तऽ हमरा गड़बड़े लगैए, लेकिन विकास किछु नहि लागि रहल अइ। तऽ हम कहलियै तू नहि देख रहल छह, बहुत रास विकास भेलैए। तऽ चलू हम व्यंग्यात्मक रूपमे आ बता रहल छी कि की की विकास भेलै मिथिलाञ्चलमे। तऽ बहुत विकास भेलै मिथिलाञ्चलमे या अपना समाजमे। खास कऽ सबसँ पहिले कपड़ाके बात करी तऽ आइसँ जे 20 साल पहिले महिला सब कपड़ा पहिने छल, आँगी जकरा ब्लाउज कहै छियै, तऽ ओहिमे जतेक कपड़ा लगै छलै सियाबऽमे ओकर अखन चौअन्निए कपड़ा खर्च कऽ कऽ ब्लाउज सिया लै छथि। बहुत रास बचाव होइ छै, चाहे पेट पिट्ठी आ बाँहि पोखरा भले ही देखाइत रहए, लेकिन कपड़ा बड्ड कम खर्च होइ छै। बहुत विकास भेलैए। आ लड़काके गा बात करी तऽ खास कऽ लड़का सब जे हइ से आब फाटलो जीन्स पेन्हबामे कोनो परहेज नहि करैए आ चिपियो लागल शर्ट पेन्हऽमे कोनो परहेज नहि करैए, बल्कि बड़ी शौकसँ पेन्हैए। बहुत विकास भेलैए। जँ बात शिक्षाके करी तऽ शिक्षाके स्तरमे बहुत बढ़ाव भेल, बदलाव भेलैए। आब सब लड़का लड़की सब पढ़ैए, सब इसकुल जाइए, आब कोइ मूर्ख नहि रहि गेलैए, सब साक्षर भऽ रहल अइ। तकलीफ आब खाली भैंस टाके भेलै जे ओकरा याद अबैए धारा कातके बान्ह कातके नहरि परका स्वादिष्ट घास चरनाइ, किएक तऽ ओकरा पिट्ठीपर बैठ कऽ चौनाहारके कमी भऽ गेलैए। आब सब कोइ सब बच्चा विद्यार्थी भऽ गेलैए। ओहिसँ किछु पैघ लड़का लड़कीके बात करी तऽ आब सब पढ़ैए, कोइ मधुबनी दरभंगा तऽ कोइ पटना, सब पढ़ैए। आब जँ कोनो पबनी त्योहारके मौकापर सब घरपर अबैए, जर होइए आ कोनो चौक चौराहापर बात करैत रहैए वार्तालाप, तऽ अहाँ सुनबै तऽ पता नहि चलत कि के केकर सार या के केकर बहिनोइ अइ। बात करऽके संस्कार एतेक ऊपर बैठ उठि गेलैए जे पता नहि चलत कि के केकर सार अइ, के केकर बहिनोइ अइ। बात करैत करैत फेर कनफुसकी कऽ कऽ एक दोसरसँ कहतै चल आइ पबनीके दिन हइ तऽ एन्जॉय कयल जाय, अपना एहिठाम बन्द हइ तऽ की हेतै, चल नेपालेसँ पी लेल जाय। हँ, ई बात आओर अइ कि किछु नवयुवक एहिसँ दूर अइ अखनको आ ओ शायद पुरने संस्कारमे जी रहल अइ। एतेक विकास कऽ गेल अपन संस्कार आ अपन समाज। बात जँ शादी विवाहके करी तऽ आब कोनो कोइ जे लड़काके शादी करैए तऽ मूर्ख कनिआँ नहि करैए, सब पढ़ल लिखल कनिआँसँ लड़का बेटाके बियाह करैए। आ कनिआँ एकसँ दोसर बेर अबैए तऽ अपना घरवलासँ फरमाइश करै छै जँ हमरा नैहरासँ ससुरा लऽ जायब, या तऽ अपना जरे जतऽ रहै छी दिल्ली पंजाब बम्बई ओतहि लऽ चलू, या नहि तऽ अलग भऽ कऽ राखू। हम कलम चलौने छी, हमरासँ ई 17 आदमीके रोटी बेलल नहि हैत, जँ हमरा राखऽके अइ तऽ अलग कऽ कऽ राखू। आ आइ काल्हिके मायो बाप सब कम संस्कार नहि सिखबैए अपना बच्चाके। एगो युग रहै जहिया सब केओ सीताजी अपना के माता अपना सीताजीके सिखौलखिन कि सादर सास ससुर पद पूजा, तासु नारी धर्म नहि दूजा। अपना सास ससुरके पूजा केलासँ बढ़ि कऽ कोनो धर्म नहि होइ छै। लेकिन आइ काल्हिके माय बाप सिखबै छथि कि जाओ जँ कोनो दिक्कत हेतौ तऽ तुरन्त फोन करिहे, ओहिके बाद हम समझि लेबै। जँ तुलना आइ काल्हिके महिलाके आ स्त्रीके त्रेता युगके स्त्रीसँ करी तऽ कोनो कम नहि। आइ काल्हिके महिला त्रेता युगमे एकटा स्त्री सती भेली जकर नाम भेलै सत्यनसुइया, जे जलके अभाव भेलै तऽ अपना सतके बलसँ धरती पर दरारि फाड़ि कऽ एकटा नदीके निकालि देलखिन, ओकर नाम भेलै मन्दाकिनी, एखनो अइ। लेकिन आइ काल्हिके स्त्री सेहो कम नहि। नैहरासँ ससुरा अबिते अपना प्रभावसँ, अपना अपना विचारसँ, अपना प्रभावसँ एकटा एहि प्रकारके दरारि पैदा कऽ दैए परिवारमे, जकर नाम बँटवारा होइ छै। सबसे बड़का विकास तऽ मोबाइल इंटरनेटके जमाना अइ, इंटरनेटके क्रान्ति चलि एलै। आब कोइ व्यक्ति बेरोजगार नहि रहल, सब हाथके काम मिल गेलै। जहाँ देखियौ, जकरा देखियौ, सब मोबाइलमे किछु ने किछु दबैत रहत। कोइ आदमी खाली आब नहि रहि गेलै, सब आदमी सोशल मीडियासँ जुड़ि गेल। आ सोशल मीडियासँ जुड़ैके लेल मात्रे 3 गो चीजके आवश्यकता छै प्रमुखतासँ। एकटा स्मार्टफोन, दोसर 4G स्पीडके इंटरनेट आ तेसर निठल्लापन। ओहिके बाद जुड़ि जाउ आ लागल रहू। बीच दुपहरियामे 60 बरसके पुरुष लड़की, 16 सालके लड़की बनिकऽ गुड नाइटके स्टिकर चिपका दैए आ लड़का सब भरि भरि राति जागिकऽ ओकरा लाइक या शेयर कमेंट करैत रहैए। सोशल मीडियाके अयलासँ सबसँ बड़का विकास ई भेलै कि अहाँ घरे बैठल आरा गिरदी कऽ सकै छी। आ दोसर, आ एहि मोबाइल इंटरनेटके जमानामे जँ अफवाह फैलाबऽके हुए तब तऽ सबसँ बढ़िआँ साधन अइ। तुरन्त अहाँके मोबाइलपर किछो बाजि कऽ, जेनाकि एहिबेर मानि लिअ जितिया पबनीमे सुनबामे आयल कि सब कोइ कहलकै कि जितमाहन महाराज कहलखिन जे जितियाके जे पबनी केनिहार छै, सब कोइके जए गो बेटा हइ तए गो चॉकलेट खाय पड़तै पबनीके बाद, या नहि तऽ ओकर बेटे मरि जेतै। एहि प्रकारके कोनो अफवाह अगर फैलाबऽके हुए तऽ सबसँ बड़का बढ़िआँ माध्यम अइ सोशल मीडिया अइ। अन्तमे कहऽ चाहब कि सब केओ जँ अपना बेटाके बियाह करऽ लगैए तऽ ई सोचैए कि हम हमरा घरमे एकटा संस्कारी आज्ञाकारी पुतोहु आबे जे सेवा करे आ हमरा आज्ञाके पालन करे। लेकिन अधिकांशके मिलै नहि है। एकर कारण कि सबके सोची तऽ छी कि हमरा घरमे एक संस्कारी पुतोहु आबे, लेकिन कोइ ई किया नहि सोचै छी कि हम अपना बेटीके संस्कारी बनाबी, किएक तऽ जे हमरा घरके बेटी अइ ओ अहाँ घरके पुतोहु अइ आ अहाँ घरके बेटी ओ हमरा घरके पुतोहु अइ। जाबे तक बेटी संस्कारी नहि हेतै ताबे तक पुतोहु संस्कारी कतऽसँ आबि सकैए? असम्भव बात अइ। तऽ हमर ई विचार, हमर ई व्यंग्य केहन लागल? जँ नीक लागल तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब करी, लाइक करी, हमरा वीडियोके शेयर करी। अभीके लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।